करला हम्म? ओहिमे छेद में बाप रे पिलुआ नंगरुआ पिलुआ जी का सब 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 करे। उ जे करैया। हाँ, बैगन में। तब बैगन सुअदगर लगत। हाँ। विटामिन भेल विटामिन। ओहिमे के सुअदगर। खूब सुअदगर। बाप रे बाप। खेबै एक छाक, हाँ। मन लगल 3 छाक। देखू देखू अगर टेस्टे बदल देते। एक छाक खेबै ना जी। दोगले कटा तो 10 कट्ठा दोगबे। देखू त ओकर विटामिन से, विटामिन विटामिन से। ज्यादा होइ छै बैगन हाँ, में। हाँ, बैगन में। एहे। आब एकटा कहू। हाँ। हमरा यहाँ के पेट में कीड़ी नहीं छै। कीड़ा है की? त जौं कीड़ा फड़त जी। तो अन्न पचत। पचबै छै ओ। देह में ताकत लगत। ए, ओ ताकत लगबै छै। हाँ। ए। एकटा बात सोच लिअ। हाँ। जकरा लोग के महिला हो कि पुरुष हो, हाँ, हाँ। जकरा गैस्ट्रिक नहीं रहत, हाँ, हाँ। उ लोगे नहीं छियै। देखियौ आब। गैस्ट्रिक, गैस्ट्रिक। ए, गैस्ट्रिक के चलते तऽ लोग आब टांगो दुखाए लगलै। हाँ। टांग सेहो दुखाइ, गोड़ हाथ सेहो भरिया गेलै। वएह समझी नहि होइ छै। वएह गैस्ट्रिक छिना मारक छिना। ए, वएह गैस्ट्रिक के चलते। वएह भागै छै दर्दी। देखू, देखू, चारू हाँ। गोटा भागि जाइ छै। हाँ। ए। आ, एहिमे हाँ, हाँ। गैस्ट्रिक हैत ने? हाँ। तऽ भात खेबै कम सम आ पानि हाँ। पीबै जादे। देखू आब। हाँ। पानि, हाँ। बाप रे, पानि जते पी सकी। 1 किलो पीबै ने, हाँ। आ गैस्ट्रिक हैत तऽ 10 किलो पानि पीबै। पानि पी, ए, तेना भए जाइ छै। हाँ। डॉक्टरो कहै छै पियै लए ओते? डॉक्टर तऽ कमे कहलहुँ हम। आँय? डॉक्टर तऽ कहै छै रोज डेली पियै लए 15 किलो। 15 किलो? किलो। तौल के? तौल के की जे कटा बतौल के। तऽ हम अहाँ केना घटा दै छियै? तौल पर तौल के पियै पड़तै तऽ केना घटा दै छियै? अपनो अंदाजे पी लै छियै कनि मनि। ए। एकटा बात सोचि लिअ समधी साहब। हाँ, हाँ, कहू समधी जी। डॉक्टर कहला अपनो के नहि कए रहल छियै। करबे ने करी बात, कहै है की आ करै छै की डॉक्टर के। हमरा बुढ़िया कहलकै बीड़ी नहि पियै लए। हाँ। एक्सरे में धुइए धुइया रहै। हाँ, हाँ। तऽ आ ओकरा बीमारी ठीक भए गेलै। जी, जी। और बेजोड़ पियऽ लगलै। देखियौ आब तऽ केना देख लेली धुआं, धुआं मारे धुकुर धुकुर। हाँ, अतऽ पिए ने, हाँ। जेना बामा के मिल कऽ बामा। जी। तना धुआं भागै छलै। देखू तऽ बाप रे बाप। हाँ। तऽ ओकरा की भेलै बाद में? कथी नहि कहलियै? बीड़ी तीड़ी नहि छोड़लक? माथा घुसकल छै। ए, माथा घुसकल माथा छलै। घुसकल छै। हाँ, कहै नहि पियला, पियऽ लगै। पियऽ लगलै। देखियौ डॉक्टर आब। कहलकै, ए गे हाँ। बुढ़िया, हाँ। जीबही तऽ नहि पियह। जी। आ नहि जीबही तऽ खोइ कऽ दुखिया। हाँ, हाँ। से कहै छै दुख बीमारी ठीक भए गेलै। हाँ। आ मार मार कऽ पाछू में पियऽ लगलै। आरो तोरी के। अपन मौत अपने खोजि रहल छै। आ डॉक्टर लग जायत कि नहि तऽ डॉक्टर कथी कहत बीमारी के? दारू नहि पीहा, हाँ। सिगरेट नहि पीहा। आ देखबै हम तऽ देखै छी इनरवा में खाली दारुए के दोकान। बाप रे बाप, दवाई तवाई चूल्हा पर गेल, हाँ। आ दारू दोकान में खाली बोतल गेल। समझी साहब। जी, जी। ई बात यहाँ किन की बज देलियै। हाँ, हाँ। दारू जब तक नहीं पीते, जी। तो जीवो न करते। देखू बाप रे। अखनी दारू छोड़ दे ना, हाँ। धाय धाय खसा लगते। देखू तो पेट के सफैया कर दे। हाँ, धाय धाय खसा। देखू आप। ए। दारू से बड़का झांक छी। हाँ, हाँ। हनुमान चालीसा। लोकल दारू की कोन ब्रांडी दारू? ता